अरे अहाँ कते पैकिंग कऽ रहल छी? अहाँ कोनो बियाह शादी में जा कहि देलहुँ अहाँ तऽ बहस करऽके मूडमे एखन हम नहि छी। हमरा मोन शान्तसँ पैकिंग करऽ दिअ। तैयो मूड़नमे लोक एते थोड़े करै छै, अहाँ अनेरो भरिया रहल छियै बातके। धुर। यौ, मूड़नेमे तैयारी होइ छै एते। आइ मूड़न हेतै, तहन काल्हि भेने ने उपनयन हेतै आ फेर तहन बियाह हेतै। एते अंडर एस्टिमेट नहि करियौ अहाँ मूड़नके। बियाहके प्रोसेस मूड़नेसँ शुरू भऽ जाइ छै, तऽ अहाँ ई बुझि लिअ जे ओकरे तैयारी हम कऽ देलियै यऽ। एकटा बात कहू एहिपर? देखू, हमरा एखन अहाँसँ बहस करऽके मोन नहि अछि एकदम। आओर अहाँके जे कपड़ा सब अछि से पहिने लाउ, जे सब पैक करऽवला अइ। एक बेर पैक भऽ जायत तऽ हम दोबारा फेर बैग खोलब नहि। फेर बादमे कहबै आब हमर ई छूटि गेल, आब हमर ओ छूटि अरे गेल। छोड़ू ने, लऽ लिअ ने हमर किछु कपड़ा सब। हमरा कोनो अहाँ जकाँ व्हाट्सएप स्टोरी आ स्टेटस सब लगबैके है? अहाँके स्टोरी केओ देखहोवला अइ जे अहाँ स्टोरी लगेबै? फॉलोअर हमर छै, हमर स्टोरी लोक सब देखै छै। तऽ की हम कुकुर बानर सबके अपन फॉलोअर बना ली आ झुट्ठे के काबिल बनी सोशल मीडिया पर जे हमरा एते फॉलोअर यऽ? सएह बुझियौ जे हमर कुकुरो बानर सब फॉलोअर छै और अहाँके कुकुरो बानर तक फॉलोअर नहि यऽ। केहन मनुख छी से? हम जे अपन जुत्तियोके फोटो लगा दै छी ने तऽ ओकरा 10,000 शेयर रहै छै, आओर अहाँ अपन फेसबुक इंस्टाग्राम पर अपन फोटो तऽ छोड़ू, अहाँ जे अपनो जाकऽ बैस रहबै ने तऽ केओ केयर तक नहि करऽ लए आयत, शेयर तऽ दूरके बात छै। आओर अहाँके एते आसान लागैए ई स्टोरी सब लगेनाइ? सबसँ पहिने अहाँ देखियौ, हम एतऽसँ जे निकलबै तऽ हम एयरपोर्ट पर अपन स्टोरी लगेबै। तकरा बाद हम जहन प्लेनमे बैस रहबै तकर अलग स्टोरी रहतै, आ ओहिसँ पहिने घरसँ निकलऽसँ पहिने जे हम स्टोरी लगेबै ओहिमे अलग ड्रेस रहतै। तीनटा ड्रेस हम एतहि गिना देलहुँ। तकरा बाद ओतऽसँ जहन हमसब उतरबै एयरपोर्ट पर ओकर अलग स्टोरी रहतै। तकरा बाद जहन घर पहुँचबै तकर अलग स्टोरी रहतै। घर पहुँचलाके बाद जहन जे आइ माइ दाइ सब रहथिन हुनका सबसँ जे हाय आ सेल्फी लेबै ओकर अलग स्टोरी रहतै। एक आदमी सङ्गे एक एकटा स्टोरी। आब अहाँ गिन लियौ, हर आदमी सङ्गे हम अलग अलग ड्रेसमे रहबै, कएटा स्टोरी भेलै आ कएटा ड्रेस लेबऽ पड़तै? यौ, एतबे नहि ने होइ छै। स्टोरी होइ छै, स्टेटस होइ छै, ट्विटर छै, फ्लीट छै, रील छै, बहुत सारा चीज छै आओर सब पर हमर फॉलोअर सब छै। हम जे फोटो नहि लगेबै तऽ हमर फॉलोअर सबके कते दुख हेतै बताउ? तऽ हमरा ओही हिसाबसँ ने पैकिंग करबै हम। एक तऽ ई जरलाहा टिकटॉक के बैन कऽ देलकै, तहियासँ हमर लाखो फॉलोअर सबके नुकसान भऽ गेल। ओ तऽ बहुत नीक भेल, टिकटॉक बैन केनाइ बहुत ज्यादा जरूरी छलै। झूठ फूसके एगो जे छै से अहाँ सब एगो नाटक बनेने रहौ। ओ पाछामे कोन बैग रखने छियै अहाँ? ओ सासुरके बैग छै, यानी कि अहाँके घर पर जायवला बैग। आ ओ बैग खोलै लए तऽ हमरा बिल्कुल कहबो नहि करब, सोचबो नहि करब। तो सासुरके बैग पैक करऽमे कते माइंड लागै छै ने, कते माइंड लगा कऽ हम ओ बैग पैक केलियै से हमही बुझै छी, अहाँ नहि बुझबै। नैहरके बैग पैक करैमे दिमाग नहि लागै छै? नहि। नहि, दिल लागै छै। लोक कहै छै ने जे दिमाग आ दिल लगा कऽ सोचियौ, तऽ ओहिमे हम दिमाग लगेलियै, एहिमे आब हम दिल लगा रहल छियै। अरे अहाँ एते महग महग साड़ी सब किया अनवा लेलियै? ई सब अहाँ ककरा ले लऽ जा रहल छी? फेर इएह अछि तऽ बिना बुझने सुझने बीचमे किया अहाँ टांग अड़ा दै छियै? अहाँ तऽ ओतऽ बेटी भऽ कऽ ने जा रहल छियै, तऽ अहाँके ओतऽसँ तऽ लैके अधिकार अछि। ई दैमे अहाँ जे छै से किया एते इंटरेस्टेड भऽ गेलियै बिना मतलब के? हम किछु नहि दऽ रहल छी। जे हम दऽ रहल छियै ने ओ वापस हमरे लग घुरि कऽ एतै। केना रिटर्न एतै ई सब साड़ी अहाँ लग? अरे अहूँ लेकिन पाछे पड़ि जाइ छी। अरे देखियौ, आब जेना ई साड़ी हम लेलियै या अपन भौजी लए, यानि कि अपन भायके कनिया लए, यानि कि बरुआके माय लए। आब हुनका ई हमर देलहा साड़ी पसन्द एतै नहि, ओ एकरा दुसबे करथिन। लेकिन इएह साड़ी जहन हम हुनका पहिर कऽ हुनका सामने जेबै तऽ हुनका बड्ड नीक लगतै जे आ दीदी कते सुन्दर साड़ी छनि, कतऽसँ लऽ लेलखिन हेँ। लेकिन हुनका हम ई साड़ी दऽ रहल छियनि तऽ हुनका पसन्द नहि एतनि, कियाकि लेब देबवला साड़ी भऽ गेलै। तऽ ओ ई साड़ी माँ लग जाकऽ धऽ देथिन जे माँ ई ककरो अपन जे एतनि तेतनि हुनका दऽ दिहथिन अपन। ठीक छै, ई एलै ककरा लग? हमर माँ लग ट्रांसफर भऽ कऽ। हमर माँ हमर विदाई करबे करतै मूड़नके बाद, तऽ ओहो आब एते खर्च बर्चमे कतऽ दोसर साड़ी कीनऽ लए जेतै। तऽ ओहो हमरा इएह चीज कहतै जे दाइ आब की करबीही, एते खर्चा भऽ गेलै, देखबे करै छी, तऽ इएह साड़ी लऽ कऽ विदाई कऽ ले, अगिला बेर एबै तऽ नीकसँ कऽ देबौ। तऽ ओ साड़ी एलै फेर हमरे लग। आब बात बुझलियै क्लियर अहाँ? तैँ कहि रहल छी जे ई जते महग महग साड़ी अहाँ देख रहल छियै ने, ई घुरि फिर कऽ हमरे लग आबऽवला छै और ई महग साड़ी हमही पहिरऽवला छी। अच्छा, तैयो अहाँके ओतऽ एते काज रहत और अहाँ एतऽसँ जे छै से एते बैग पर बैग भरने जा रहल छियै, कपड़ा सब ठूसने जा रहल छियै, कखन अहाँके एते पहिरे ओढ़ैके समय भेटत ऐसन फैशन करैके लेल? काज करते हमर भाउज माने बरुआ के माय, माने कि हमर भाय के कनिया, कि हम? हाँ? अरे हमहूँ रहबे करबै पीठ पर में हाफ डीप करे ला, लेकिन मेन काज तऽ वएह ने करतै। हमसब तऽ अहिना कनि ऊपरसँ कनि हे ई कऽ लिअ, हे ओ नहि भेलैए, हे एना। इहो कम भारी काज होइ छै जे काज बतेनाइ? लोकके काजे नहि पता रहै छै काजक घरमे जे काज की छै। हो, अहाँ ओहि दिन कहने रहियै जे अहाँके ओतऽ 3000 काज रहत, अहाँ बहुत बिजी रहबै, अहाँ बिना ओतऽ कोनो काजे नहि ससरतै। आब अहाँ कहि रहल छियै जे भौजी करतथि अहाँके काज, यानी कि अहाँके भायके कनिया मने बरुआके माय करथिन सबटा काज। ई अहाँ बेर बेर जे रंग बदलै छियै ने, ई सब ठीक बात नहि अछि अहाँके, बुझलहुँ ने? केना करथिन ओ बेचारी असगरे सबटा काज? Powerful people. खूब अहाँके हम देख रहल छी जे अहाँके अपन सर होइ जाय काल्हि बड़ बेचारी लागि रहल छै। आ खूब ट्विटर पर इंस्टाग्राम पर फॉलो फॉलोअर भऽ रहल है अहाँ दुनू। अयो, फेसबुक पर फ्रेंडो रिक्वेस्ट अहीं पठेने रहियनि हुनका ने? अहाँ जे हुनका इंस्टा ट्विटर पर जे दिल वाला लाइक सब पठबैत रहै छी से सब हम देखै छी। अहाँके तऽ बतायब हम कहियो, रुकू ने। तऽ की करियै, ट्विटर और इंस्टा पर खाली दिले वाला लाइक के ऑप्शन छै, ताहिमे हमर गलती? हँ ठीक छै, बुझलहुँ, बड अहाँके बुझल। सरहोइ या ननदोइ सबमे एनाही चलैत रहै छै, अहाँ ओहिमे बेसी अपन दिमाग नहि लगबियौ। आओर हमर आब सासुरमे कोनो नवका जमायवला बात रहल नहि, हमर कोनो तेहन वैल्यू नहि अछि ओतऽ। अहाँ तऽ ओतऽ चलि जायब पहिर ओढ़ि कऽ बुलै लए अलग अलग आङन घुमै फिरै लए, हमरा ओतऽ पानिओ पान सुपारी पूछै लए केओ रहत? ओ तऽ बेचारी हमर एगो सरहोइ छथि जे हमरा इहो सब पूछै लए आबै छथि। अहाँ भरोसे हमर जीवन चलत सासुरमे? यौ, एकटा अहीं तऽ छी, मतलब कहैके मतलब एकटा जमाए तऽ एहन होइ छै सासुरमे जकरा कुकुरो मानल जाकऽ पूछै छै। हम किछु कहू? से जे कहैके वएह कहू। छोड़ू, हटाउ। ई अहाँके डिसीजन है, फेर बादमे अहाँ हमरा कहब नहि जे हम अहाँके बाजऽ नहि देलहुँ। चलू, आइके पैकिंग भऽ गेल। आइके पैकिंग मतलब? मतलब अखन पैकिंग चलैत रहतै। काल्हि घरसँ निकलबै तखनो पैकिंग चलतै, फ्लाइटमे बैसबै तखनो पैकिंग चलतै, फ्लाइटसँ उतरबै तखनो पैकिंग चलतै, जाबे घर पहुँचबै ताबे तक पैकिंग चलैत रहतै। आ ओहि दिनसँ हमर रिटर्निंगके सेहो पैकिंग शुरू भऽ जेतै, भले हम 3 महीना बाद किया नहि अबियै। जीवनमे पैकिंगके बहुत महत्व छै। अहाँ सब की जानऽ गेलियै? एकटा झोरामे एकटा शर्ट पैंट ठुसलहुँ, निकलि गेलहुँ कतहु, भऽ गेलै पैकिंग। एना नहि होइ छै लेडीजके पैकिंग। हवे लिअ, दरभंगा के फ्लाइट कैंसिल भऽ गेल, जाइत रहू आब। केना कैंसिल भऽ गेलै? एते जे आब हम पैकिंग केलियै सबटा बर्बाद भऽ गेलै? अहाँ निश्चित कोनो ई आवारा ट्रेवल एजेंसी वाला से करेने हैत टिकट, हमरा बुझल अइ। अहाँ पर हमरा उम्मीदे केनाइ बेकार छलै। अहाँके हम ओही दिन कहलहुँ जे अहाँ ओ जे पी एल वाला से जे छै से टिकट करा लिअ, लेकिन अहाँ बात मानलियै नहि। हमर बात अहाँ कहियो मानि सकै छी ना? ओ जे पी एल के कटलाहा टिकट के फ्लाइट आइ तक महादेवो नहि कैंसिल करा पेलखिन और नहि करा पेथिन। ताहि दुआरे अहाँ देखियौ नहि काल्हिके तऽ परसूके देखियौ, लेकिन देखियौ जल्दी। और हाँ, दरभंगा उतरला के बाद सबसे पहिल काज अहाँके उगना कैब बुक कराबऽ के यऽ, जे अहाँके सुरक्षित और उचित दाम में अहाँके घर तक पहुँचा देत। अहाँके सॉल्यूशन हम ताकि देलहुँ, चलू आब करू जल्दी। लिअ भऽ गेल, परसूके टिकट फेर कटवा देलहुँ हन। आब जे करबाक हुए जल्दी करू। और ई अहाँ कतेक पाइ खर्च करवा देलियै, मतलब हमर जतेक क्रेडिट कार्ड रहए सब ऑक्सीजन बेड पर लेटल अछि। की सब शॉपिंग कऽ लेलियै अहाँ पता नहि हमरा। अरे हमरा शॉपिंग से याद आयल, हमर एकटा बहुत इंपॉर्टेंट चीज छूटि गेलै। अगर ओ छूटि गेलै ने तऽ भारी जुलुम भऽ जेतै, से बुझि लिअ। अरे कनि ओटीपी, ओटीपी बताउ ने जल्दी। आब की? ओटीपी प्लीज, ओटीपी कनि बताउ ने। कोनो ओटीपी हम नहि देब। आयल हैत, देखियौ ने, चेक करियौ ने ओटीपी। एकदम नहि देब ओटीपी। की छूटि गेल, अहाँ की कीन लेलियै एना? अरे अखन जे हम घर जेबै, एते सारा स्टोरी स्टेटस सब जे लगेबै, ओहि लए हम लाइक और फॉलोअर के पैकेज किनलियै। कते लाइक किनलियै अहाँ? यौ, अहाँके हम इम्हर उम्हर वाला लोग बुझाइ छी की? हम गिनती में नहि किनै छियै लाइक आ फॉलोअर, वजन में किनै छियै, पसेरी में किनै छियै, मोन में किनै छियै। 10 पसेरी लाइक, 20 पसेरी लाइक, 5 मन फॉलोअर, 10 मन फॉलोअर। हँ, पहिने छिट्टा ढाकी सबमे भरि भरि कऽ मंगबै छलियै, लेकिन ओहिसँ आब काज नहि चलि रहल है ने। किछु दिन बाद आब हमरा एयरलिफ्ट करबऽ पड़त लाइक आ फॉलोअर सबके, क्विंटलमे, टनमे। अहाँके किछु बुझाइए? अहाँ ओ टी पी लाउ। एहिसँ बढ़िआँ तऽ अहाँ चुपचाप पैकिंग कऽ रहल छलहुँ हेँ, सएह ठीक रहए। बेकार हम अहाँके बिना मतलबके टोकै लगेलहुँ जे ई की कऽ रहल छी तऽ ओ की कऽ रहल छी। चलू, ठीके छै।